ढील मारे के दवाई, मूस मारे के दवाई, खटमल मारे के दवाई ले जाओ। ए कान में का गुज्जी जे है कान गुज्जी साफ कर दे, ए नाक में का नकटी से हटा दे, जल्दी से ना आओ। अरे यहाँ सुविधा तो अहाँ के बाजारों में नहीं मिला। अब देखियो वहाँ के केहन सुविधा लगे, अहाँ के गांव में, अहाँ के गली में, अहाँ के घर के सामने आबि गेल आबि गेल। आ ढील मारे के दवाई, मूस मारे के दवाई ले जाए जाओ, ले जाए जाओ, ले जाए जाओ, जल्दी से नाओ। ई मौका तो फंसे जाओ, अब जाए जाओ, जल्दी से ना बजा जाओ। आ दिल देता है रो रो दुआही, किसी से कोई प्यार ना करो। ढील मारे के दवाई ले जाए जाओ, मूस मारे के दवाई ले जाए जाओ, किया कि मूस घर में बहुते है, कपड़ा सबके कुतर देते है। ले जाए जाओ मूसा के दवाई लेबै। ये घरवाली साहब, ये मूसा के दवाई लेबै, ढील के दवाई लेबै। मूसा के दवाई बेचै छियै? अरे मूसा के दवाई बेचै छियै, ढील के दवाई बेचै छियै, अरे छुछुन्नर के मरे के दवाई बेचै छियै, अरे खटमल अहाँ के चौकी पर बिछौना पर जतऽ भी है हाँ। उ खटमल के दवाई से बेचै छियै। अगर जे है तो अहाँ के घर में खटमल हाँ। तो सुतैत हेबै हाँ। तो सुतैत काल में चुट सिन काटि लैत हैत, जेना लागैत हैत चुटकी काटि सही कहै छियै। आय और कथी तऽ ना काटैत हैत। अगर उ दवाई दऽ दै छियै हाँ। तो सब खटमल सफा भऽ जाएगा। अच्छा हाँ। और कथी कथी के है? अरे गुज्जी अहाँ के कान में ये तो गुज्जी के से हम घुमा घुमा के घुमा घुमा के साफ कर दै छियै। सही में? हाँ। के करता है? अगर नाक में नकटी है, नकटियों के हम छोड़ा दै छियै। हाँ? हाँ, नाक में का नकटी है? अरे पूरा हमरा नंग है उपलब्ध, पूरा सामान उपलब्ध है कान। अहाँ जे करबे के है से करा लिया, दवाई लेके आए तो दवाई ल लिया, जे लेब से लिया, लेकिन जल्दी से ल लिया। पहिला बोइनी अहाँ छी, अखन तक हमरा कोनो दिल देता है रो रो दुआही, किसी से कोई प्यार ना करो। नहीं नहीं, दिल देता है रो रो दुआही, किसी से कोई प्यार ना करो। है प्यार करते तो कथी होता है? केकरो से किया नहीं प्यार करता है? आगे कह के मतलब कथी है? ककरा बजा के चल एलियै हन दाइ? भौजी अहाँ चिंता नहीं करू ना, कहली त आय ई पता कथी कथी करे है? करे है कान में का गुज्जू निकाल रहे, नाक तक नाक। अरे हम अपना परिचय हम अपने बता देते हैं। बताइए बताइए। हम हुआ चूना लाल ढील मारा, चूहा मारा, अहाँ के हो गया खटमल मारा, ये आपके हो गया गुज्जी निकालने वाला, आपके हो गया नाक में नकटी है उसको निकालने वाला, चूना लाल खटमल मारने वाला, समझे? ये नहीं करे छियै, ढील नहीं ताक दे छियै। आ ढील तकना है ना, जब ढील के हम मारते हैं तो ताकनो भी हमको आता है। अच्छा। जिसको जिसको दांत अलगा है, जैसे कि कहते हैं कुकुर दांत, हमर दांत ऊंच भगल है यो, तो उसको हम क्या करते हैं तो पता है, ये लेके हम उसको ठोक देते हैं, बढ़िया से ठोकाई कर देते हैं ताकि दांत सट से अंदर चल जाए। ये तो हम नहीं, हाँ हथौड़ लगा मार देबे दांत टूट जाए तब। अरे क्या हो गया, टूटेगा तो आधा टूटेगा, पूरा नहीं टूटने देंगे हम। यौ मसाज नहीं करे छियै? कहे भौजी करे है क्या? माथा के मसाज करे छै ना? अरे सब कर देते हैं, सब कर देते हैं। अरे बॉडी मसाज करिएगा तब बॉडी मसाज कर माथा कर देंगे हम। यौ माथा मसाज करिएगा तब माथा मसाज कर देंगे हम, जो आप बोलिएगा वो कर देंगे हम। हमरा बॉडी मसाज जो करना है करवाना है करवा सुनू तो पहले। हमरा बॉडी मसाज नहीं करबे क्या ना कुछ लेके कुछ लेबे भौजी? नहीं, खाली हमरा माथा मसाज कर दो। अच्छा माथा में मसाज आपको कर देंगे। हाँ। कर देंगे। हाँ। लेकिन एक बात बता दीजिए, आपको विवाह हो गया है? ये विवाह भेल रहते तो सिंदूर लगा कर चलते रहे। यहाँ पे बैठिए, चौकी पर न दे रहा, चौकी पर। अरे यहीं पे फाइल में बैठिए, फाइल में, चौकी पर नहीं होगा। जो भी ढील निकलेगा चौकी में सट जाएगा, बिछौना में सट जाएगा। आप फिर से सुतिएगा तो फिर से वो चल के आ जाएगा, समझे? भौजी आउ सोचो का तो करवाए चाहे कुछ ले आओ, किया हां सोचै छी हम कुछो लेबै त नै। की अहाँ के बियाह नहीं भेल है की? कुमारे छी। अरे हम तो कहै छी हमहूँ कुमारे छी। तो हम कथी करू? अरे उहे इलू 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 हाँ। इलू इलू के मतलब कथी है? बुरी नजर दललियै हमर ननद पर त गोर हाथ के तोड़ दे, बुझलो की ने? ई के भेल अहाँ के? ननद। ननद? हां ननद। अहाँ भौजाई? हां भौजाई। ई ननद? हां यौ। जा तम हंसली किया? देखियो जरा के बड़का हंसे वाला बात भौ। अरे एहि दुआरे हंसलिए। हां गुलाबी तोहरी गाल गोरिया करबा देलकै बाबाल, गुलाबी तोहर गाल गोरिया करबा देलकै बवाल। कहां कथु करबल के हमर गाल? मधुबनी में गे पायल हरे लो, हम पायल पायल हेरे लो गे बुच्ची, पायल हेरे लो जे पायल पे लग भाग गेलै उने हाथ, गुलाबी तोहर गाल गोरिया करबा देलकौ बवाल, गुलाबी तोहर गाल गोरिया करबा देलकौ बवाल। हां लुआ मसाज करके त कर तो भाग जाबे हम। अरे इहे त कर रहल छी, मसाज करे छी हम, हंसा के बोला के नाच के गायब के सब कुछ करै छी। भौजी आने के एकर तरीका है ये नहीं यार। अरे मेरा एक्सपीरियंस है, 15 साल के एक्सपीरियंस है, हम हो गए हैं अखन 36 साल के, समझे? 36 साल के? तब ना 15 साल के एक्सपीरियंस रखे हैं हम। सुनियो ना, अरे 36 साल के भ गेलो तब त बियाह भ गेल हो, बालो बच्चा भ गेल हो। क्या कहते हो, यही तो बात के दुख है। कोने किया छी अहाँ? यही बात के दुख है साला के हमको बियाह नहीं हो रहा है अभी तक। अगर आप दोनों में से कोई राजी हो जाइए ना। ना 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 ना, हम तो पहले से शादीशुदा छी, देख लिया ठीक है, बच्चो है। त अहाँ के कह के मतलब कि हम तैयार हो जियै? हम से नै कहै छी अहाँ के तैयार होय लेल, हम कहली जे हम शादीशुदा छियै। एगो बात कहू? आइ की कहू? एगो बात कहू? कहू। अरे जींस जे देखै छी अहाँ के, हमरा कुछ कुछ फुराई लगल। की यौ? जींस पैंट के बात की कहू, पूरा छै कन टाइटिए। अच्छा। जींस पैंट के बात की कहू, पूरा है कन टाइटिए। कहियो एक बड़ साइज जे करबै जेते पूरा फाइटिए। कहियो एक सा साइज जे करबै जेते पूरा फाइटिए। फाटल नै छै, डिजाइन नहीं, डिजाइन फाटल नहीं सही। हमरा तो बुझाय है मूसा पकड़ देने है मूसा। हां तो तहि दुआरे तो के स्वाद अहाँ की जाने गेलिए, देखने होबे तब ना। अरे हम बंदर नहीं है, आप कहिए तो मूसा का दवाई ले लीजिए, ले लीजिए, घर में छींट देना है मुरही के साथ मिक्स करके मुरही में, अत के बाद छींट देना है। जो जो मूसा खाएगा वो सब पटहा हो जाएगा, समझिए। एगो बात कहू? बॉडी मसाज करवाना है। नहीं नहीं एगो बात। हां जतवा लिया, जतवा। हां नहीं कहिए ना। यौ नहीं हाथ में जतबै के। एगो बात कहू? कहिए ना। कहली सब कथु के दवाई त है अहाँ ल। हां एगो और दवाई नहीं? हां कोन दवाई लेबै? अहाँ नहीं सुनू, अहाँ कान बंद करू। हां ठीक है, हम कान बंद क लेलिए। बोलिए ना। कहलिए। हां आदमी मरे वाला नहीं है? आदमी मरने वाला कथी कहल गयो? कथी कहला खनी? हां नहीं कनी कहू ना। बोल दे ये बात कनी कहू ना। हां की ना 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 ना, अरे मूसा मरने वाला दवाई है, लेकिन आदमी नहीं मरने। चिचिया न चुप। गै my कथी कहल छै ये? मूसा मारे वाला दवाई। देखो ये ढील के दवाई है, सुनू पहले। ढील के दवाई लेना है। हां है ढील के दवाई। हां यौ ये पुड़िया लीजिए, ये पुड़िया ढील के दवाई है। ये मूसा वाला, ये मूसा वाला, ये ढील वाला। नहाने के बाद, माथा मीचने के बाद आप लगा लेना है, समझे? एक बार चुमा दे देना है हमको। बता नहीं तो पागला कहीं क्या? कनिया ला शर्म नहीं, कनिया ला शर्म नहीं। अरे और बोलिए, और क्या सेवा हम कर दी? और हाथ के उंगली के मटर से फरवा लो ना। लाइए कोई चीज करवा लिया पैसा सबको टैक्स लगेगा, सबको टैक्स लगेगा। मटर फरवाना है, जो फरवाना है फरवा लीजिए। कहिए तो कहिए, आपको कान में देखे गुज्जी है कि नहीं? देखो तो गुज्जी है कान में। अरे बाबा, किया डीजे बजबै छै हमरा कान में? अरे इसको तो बहुत बड़का गुज्जी है, यह जाके ढेपा है। नाक में दिखाइए, नाक में दिखाइए, नकटी है कि नहीं? नाक तो साफ है, नहाया है? ये दो बेर का नहाए है, रोज नहाए। अच्छा नहा लेता है ना तब की। आप कथी करवाए? रुकिए रुकिए रुकिए, अखन तो हम गुज्जी का निकाल देते हैं। हाय हाय हाय, निकाल लिया ना, गंदा है तो निकाल दे। लाइए जमाइए, ये कान में हमरा लाठी खोचड़ दे बिया। अरे नहीं दुखाएगा, नहीं निकाल देते हैं, बाहर कर दे हमरा। ओ ऐसा छरपटाइएगा तो कहां से होगा? दाई निकाल दे कान से। अरे छरपटाइए मत, हाय कहीं ठीक कर ना। यारी हमारा अमरी रहेगा, याद करी ये बजे गुदगुदी लगे जमाना। गुदगुदी लगे है, लगा दियो ना भ जेते जल्दी। ममता जी है कान तर जाके कह लगाबै छै। देखो ना हमरा कान में डीजे बजबे। मैं तीर से हां क्या हुआ? ये कान में त खोचा रहे है लाठी, ऊपर से डीजे कान में बजबे है। छोड़ू हमरा भ गेल, ल लेलिए हम, ठीक ना? हां कितने रुपया भेल से कहू आ जाओ। हां कते भेल कहू? चलिए आपको रुपया जोड़ देते हैं। हां जोड़ू। इसको हो गया आपको 50 50 100। माथा को मसाज करने का हाँ। 200 200 100 300 हो गया। गुज्जी कालने का 150 रुपया, 150 रुपया दीजिए। 450 450 समझे? हाँ। और नाक में का जो चेक किए हैं टॉर्च मार के हाँ। उसको 50 रुपया दीजिए। हटिए 500 रुपया मिला जुला के दीजिए। हाँ हाँ हटिए, छुटकारा कीजिए, हमको बहुत गाँव जाना है अखन। पैसा लेबै? हाँ हाँ। अच्छा 500 रुपया काटे का भेलै? चिंता नहीं करो हो जी, 500 रुपया भेलै ना। ढील के मसाज के लिए माथा में माथा लिए, कान में देख लिए, नाक पूरा में पूरा एकदम टोटली। ये दाई देखियो ई पगला गेल, दो पगला से दियो 50 रुपया लगा देते। आ कहू ना कते भेलै? कते 50 रुपया भेलै, हम ओइसे ज्यादा कते देबै। नहीं चलू कते पैसा कहलिए? 500 रुपया। अहाँ चिंता नहीं करो, हम दऽ के अबै छी। हाँ ओतै रुकू, बस ओतै रुकू, ओतै रुको। ठीक है हम दऽ के अबै छी। चलू दै छै माँ के पैसा। गै माय गे कोन रुपया दै ला चल गेलै दाई? ये दाई कैला मारे छै ये? बाबू ये खोलू ना गेट ये। My के my मारे करे। बाबू ने पैसा ले, ने पैसा ले, नहीं नहीं ना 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 आप ना आप ना कॉफी फेर तो तोरा ना कहबी हिया, फेर ओकरा के तोरा ना कहबी हिया, तभी कुछ दिया कैला मारे छै बाबू। पैर पकड़े छी आप ना, आप केकरो साथे ना त नहीं करबी? अब नहीं करबी ना? बाबू अभी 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 आओ खसुआ नहीं तन। बाबू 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 जान बचा के भागलू थे ना, क्या छोड़ी चले मारे तो मारे दलक तेर हो करम का बुझा पाई के बात भेले। अब पाइयो ने दलक का घर में जाके बंद करके मारे तो मारे तेन मर मारलक कि मुँह कान सब फुला देलक, सब फुला देलक। बुझियो तो दर्शक बंधु हम कोनो खराब कहलिया, खराब कहलिया, पाई कारण मुँह फुला देलक।